करबह तऽ चलू चलू की करबह ओहिना से नहि नहि लग चुप नहि कानी जा नहि कानी जा नहि जा जा ओहि घरमे जा पड़तौ जा नहि कानी जा चुप चुप नहि कानी जा नहि कानी जा चुप चल जा चल चल नहि कानी नहि कानी जाय पड़तौ वएह ससुर रहतौ वएह घर वाला रहतौ की करबी देखै छी ने बाते ने बुझै छै की करबी जाओ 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 नहीं खानी नहीं खानी नहीं खानी जाओ। आबो लोर चुप करना, लोर बहबैत रहै छी। आबे के तऽ पूरा मने रहो। हे चलो। देखै छियै, देखियौ छै बुढ़बा बीमार, आ तब अहाँके माय बाबू कोइ बुझैत रहै बात के? तऽ चलू जाइ छी। आ अहूँ संग दिअ लगै छियै, नहि जेबै? आब मम्मी पापा के मन नहि होइ छलै जाय देख, तऽ कथी करबै? आ एतऽ ई के छियै? ई नहि छियै मम्मी पापा? देखियौ कोन दशा छै बुढ़बा। आब छियै ने से। गोर लागू बाबू, गोर लागै छी। बुआरी निके कनिया छौ। बाबू, लाब लिअ, ये लो। वाह। उठा उठा कनी। आधा मन। तबियत ठीक छै ने बुढ़बा से? बैठा कनी। बुखार लगै छै, देखै छियै कते मन दब छै। बैठ, हमर बोखार तऽ ओ आधा ठीक भेल, कनि आलू तऽ खनिए। हम बुझैत आब छियै। ठीक भेलै ने मन? बाबू ओतऽ गेलै, हमरा कॉल नहि आयल, देलकै तुरंत के तुरंत चल। हम जेहने बुझैत कपड़ा रहियै बदलने छी, ओहने जे तू कपड़ा। पुतोह खातिर तोरा मन रहो छोट भेल। हेतै बाबू, आब मन हम छोड़ि खराब कऽ रहे नहि कहलियै जेबै। कनिया के मुँह मुँह देखऽ से। देखै छियै, अहाँके आबैत मातर एकर आधा दुख चलि गेल। हेतै, आब नहि जेबै, बुझलियै ने बाबू? आ से अहाँ बुझैत नहि रहै छी। दिन आ दुरागमन अपन घर छियै ने। बियाह शादी। कनिया के गोर लगेली घर में? जाइ छै बाबू, लागि लेबै गोड़ हाथ धोइ हम पहिने। कनिया बाबूए ले। के तोरा प्रति हर समय पूरा सुरता छौ, आ तोरा कनिया प्रति सुरता रहै छौ। अब देखी, ये ले, एकरा कहलियै गोसाई घर, कहै छै कि पहिले बाबू माय के गोड़ लागबै, बाप से बढ़ि कऽ दुनिया में कुछ आब नहीं। जाइ छै बाबू, गोसाई लग गोड़ लगबै। हे। पहिले बाबू के सेवा के लिए भए ने माय तऽ गेलै। मरि गेल कनिया टा में, तऽ बियाह करे वाला तोर उम्र नहियो रहो। से तऽ छै। आ से घरे का काम काज खातिर नहि केलियै। हँ। आइ काल्हि समय बदलि गेलियै, ई दुरागमन फुरागमन नहि छै। देखै बियाह छियै, करे जाइ देखै रहि छियै? जाइ छै। अहाँके कतेक एकरा सुरता छै। हेतै बाबू। वही खातिर अहाँके देखैत मातर ई दहेज लेनाइ छोड़ि देलकै, कहलकै एक टका नहि चाही हमरा, हमरा ई पुतोह चाही। अपना हेतै सब हम चीज जाइ छियै भगवान देना। गोसाई घर में गोड़ लागि लेबै, बुझलियै? तऽ बाबू के आराम करे दियौ। आबऽ कनिया आबऽ। कोन चीज भगवान देने छै? कोन चीज कमी छै? आँय भगवान गेलियै बुढ़ियो से की कहबो, सासो से भए गेलै एकदम तू। तू जे दवाइ के देने ने बौआ? हँ, खेलऽ। हँ, तऽ तब ने आधा ठीक भेल दवाइ से। ए, सुनू आ ने, पुतोह बाबू देखलियौ बाबू ठीक के भए आराम गेल। करे दियौ, हम चाय बना दै बुझली? छी बाबू के। 12 आना ठीक भए गेल हमरा, दवाइ खेलियौ आ कनिया के देखलियौ। हेतै बाबू। कनिया तब की कहै छै सुनही। हँ। आराम कर, हम चाय हेतै बना दै हेतै छी ताबे। जा, तब हेतै, जा। हेतै, ताबे जाउ ने, अहाँ कोनो काम करू ने, कथी करबै? काम करबै आब ने। बाबूके मन ठीक भेलै ने, दवाइ दए गेल रहियै ने। एतऽ एलो ने, देखै छी, एतऽ एलै तऽ आब तोरा दिसन भए गेलो, और नैहरा मे भए गेलै मंगनी मे बुढ़िया से तू तू मैं मैं भेलै, हमरा भेलै छोड़ि ने। देना। हमरा सब की कहै था, छै अहाँ बुढ़िया सब पहिने से। ले, ठीके छै, कर, हम आबै छी। माय लए सबके दुलारू होइ छै।